के भंडा बना के खा बल अपना आप के ई हीरोइन बनी थे। बाप ले बाप। एकरा जोरे तऽ हमरा एक मिनट नहीं रह के मन छल। हम तऽ बीच में टाट धऽ लेलिए। तू रुक ना मुनसा, तोरा हम देखिएबौ, तोरा भाव चढ़ल छौ। रे लुकबै की, हम तऽ लुकले तियै। तोला ई है चलो बाप ले बाप बियाह में देखल बाप एले तऽ कहले हमर बेटी कोयल कू कू बजै छै आ थे देखले की कहियो तोला मन तऽ होइए ने। अहाँके तऽ हम देखने नहीं रहती, नहीं तऽ अहाँके हम भाव नहीं दीती एक रती। हम तऽ देखने नहीं छली नहीं, तैसँ अहाँ जोरे बियाह कऽ लेलियै करम फुटुआ जोरे। तेहन छी नहीं आ तेहन अहाँ बात बजै छी। बात कहै छी दबान पर लगाम दियो। हमर भात देखियो लेते गेलै आइ तो मथला पिटबै बलिया था। आहा हम आइ सोहजन के तरकारी करै छी आ ओहि लोढ़ा सिलौट पर नहि जे पीसऽ देली ना तऽ एके ठुनका नहि देखेबो हम। ये मुगिया होत में बात करबी, हमला ही थामे एले लोल ही तिलो तऽ हम न पिटबै। किया हमहूँ छी न किनने ओहिमे मिला कऽ। मिला तिला के नहीं चलतू, आज ने जे लवल लवल करी तऽ मिलता नहीं तऽ पीठ देबो तोला यार छोड़बो नहीं। आ एकरा हम छोड़ि देबै, एकरा जीर मरीच नाही कुटि देबै। हैं तोला तोला तऽ बाबू का बियाह आ पितिया के दुलाग बन नहीं देखलियो मौगी तऽ फेर हम मलदावा नहीं। हमहूँ देखेबै बहिन के बियाह आ भाई के दुरागमन, से कहि दै छियै। हमला बाली में कत नीक नीक खीरा छले, देखते मौगी के तऽ जी सब पानि हाय सिंगिल पर के। गै मे गै मे खीरा तऽ कीन कऽ हम लाबली बाजार से, ई मुनसा के ई खीरा खीरा बाड़ी में, बाड़ी में तऽ कतौ नहि छै एकोटा लत्ती। आइ रुक मुनसा, तोरा हम लोरही लऽ कऽ दै छु ठेठा कऽ। हाँ तो अब कुछ कहिए तोले बाप देना छलो। हम बाजार गेल रही ना हटिया, तू गेल रही काल्हि खन? हटिया कथी जब हमला अपने बाली में फलल छले। हाँ तोरा बाऊ के घरारी पर छलो। ए हमला बाऊ का नाम न लेबे मौगी थे कह देलियो। हाँ हे हमरा टाट दिसन ने तकिया नहीं तो आँख फोड़ देबो। हमला घर में धुइया आवे छे मौगी। धुइया आबी त गैस तू अपना फाट में लेलही आ चूल्हा देलही हमरा फाट में त धुइया नहीं जेतौ। धुइया किया ये तो? आ दुईटा दुईटा बट्टा रखलिए ना तेहने हम छीन लेबो अखने, से कह दै छियो। ए मौगी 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 जे केलही तब हम तोरा देखेबो। सब दूध पी के हम तैयार छियै, तोरा थन थन थात गो मौगी के हम देख लेबै। हाँ रे मनसा, डाँर में ने छो डोरा आ बहू करी छो दू दू जोड़ा। हैं तोरा त याई लोरही ल के कोरही तोड़ देबो हम। हमरा? हाँ। देखबी तू थन कल दादी की तो ने कह दो तोरा देखबी तू। सनकल ने जेबा तू कूद ना, तोरा देखै छी ई की छै। हमरा देखै छी ठोलनी बेटिया नकली त काढ़ लेबो एना के गे। हमरा नै छ छोलनी देबो अखने, अखन छोलनी का मुंह शांत भ जेतो। मुंह थान। हाँ। बेटी जे लबल लबल के लिए आब हमरा कपाल फूटल रह जे एहन गप थता मौगी भेट गेल। हम ही छली से तोरा संगे बियाह कर लेलियो से कह दै छियो, वरना हम जे देखने रहतियो त तोरा त भाव नै देतियो। कोई पूछै छलो तोला हैं मेरे लड़ल के मुंह हम भरि हम देबो। के हमर बाप छलो से बियाह भए गेल, वरना तोरा जिंदगी में नै बियाह हेतो। लाइन लगल थे थोली और का लाइन लगल। सब में सही की केना चाहिए कनिया की केना चाह दुनु परानी। ये दीदी की कहै छी, देखै छी एहन मुनसा से त बेगर मुनसे नीक। बाप रे बाप, बैसो छ ना। कथी के मारा है यहाँ सब? बैसू ना दीदी, बैसू। चाहिए। ए बैसू ना, हम कहै छी एकर कहानी देखलिए कतौ। ए कहानी कथी कहै दे भैया, थूक लाबे दबो थुथुना लाल के दबो। नहीं दीदी बौआ कथी ला लड़ाई करे चाहिए? सुनू दीदी, अकर बात नहीं सुनू, हमर गप सुनू। हमर सुनू पहिने। नहीं हमरा बगल बता तू। अच्छा लिए ने एक गोरा कह दी कनिया, कह दियो ना की भेल अहाँ सब? देखै छियै ना एहि मुनसा के मन चढ़ल कते छै। की भेल से ये की भेल बौआ से? सुनू दीदी हमर गप, एहि मुनसा के ए बुलबुल भौजी। हां ले तोई के तू ही कही, हम आब नहीं कहै वाला छी। नहीं कहबै, हम नहीं कहबै। हम नहीं कहे वाला छी, ले कही तू। पैसा पर लारा देखी को देखै छी दीदी आई नहीं। बिना- आ थूने दिए ना। आइए अब तो मन तलन ककरो कनिया के था अहो ककरो बोली आती है ना। खाल कथी चूल्ही और कथी ला लगल केना छै टाट कथी के बान नचे के मैं सब के मैं सब। हमला एगो बात कहू, हटिया से जे हम माथ लाबलिए। हाँ। लेब दिन लेबिए लेलिए, लेब के ई नहीं खाइ छै तऽ हम नहीं खेबै। आ त खेतै ना। ताहि खातिर भीन क्या दल के हमला। हाँ ये कनिया सुनू त दीदी हमर गप। आब ई मुनसा के जे हम कहि देने छियै, ने रवि के खाइ छै, ने मंगल के खाइ छै, ने शनिचर के खाइ छै, तऽ ई लाबतै किया? हम नहि खाइ छियै, ने छुबै छियै, तैयो ई हमरा छुबेलकै। हाँ त दोसरे दिन आनि लिया, दुनू प्राणी पका लिए खा केकर लिए। शौख नहि छै दुनू प्राणी खेतै? भाईजी दुनू प्राणी खाइया कि नहि खाइया? हमरा के त नहीं आने छै रवि के, रविओ के नहीं से आने है छै, मुनसा के मंगलो के कनि आने कहि छै। दियौ, डाल कहि देने दियौ। छै जोड़ा हाँ। करे आउ दू दू जोड़ा आ घर नहि बारि आने कऽ। छै, खाइए के मन ये त आनि लिया पका के असगरे अपन खा लिया। किछ के लूरि नहि, कनिया किछ के लूरि। पाबनि किछ के लूट नहीं था। तोरा देखै छौ मुनसा बड़ लोल चढ़ल छौ। लोल चलाता है हमला जे थे एक आध किलो माछ देबै ने हम तत दिन खा लै आ छी। देखियौ ने दीदी ओहू में की केलकै, 2 किलो माछ लगलकै आ हम कहलियै बिहान भेलै तऽ सोम होइ छै खेबै, एकोटा कुटिया किया रह दे, छोटका कटोरी से आइए, अपने जल। बौआ तऽ अहाँके ममत नहि लागैए कनिया पर? दू बर पातर कनिया यऽ, कनि माछ पकेलियै यऽ तऽ 2 पीस राखि दिअ पड़ै छै, 2टा कुटिया जे खेतै कनिया के गऽ, तऽ अहाँ ओकरा पर माया करबै, ओ अहाँ पर माया करतै तब ने चलत हम घर ओही से परिवार। दीदी कहलियै मुनसा जोरे जर नहि रहबै, हमरा एतबी के खाय ला दैया, अपने एक ढाकी खेने छै, पेट फुलेने छै, देखै नहि छियै? ए बुलबुल भौजी हमर कनिया दिवलाय थे, कनिया तनिए के तीख तीख खाइ छै ताहि हाल थे, उ तऽ हम लेल थे जे जिंदा थे, नहीं तो मोल के लेते। लेकिन है लाज शर्म के बात छै, अगर ई दुइए गोरा दुइए नहीं प्राणी में दीदी भिन्न हम आब केओ चलि एतै गाम ने के कोनो बड़का पंचो तऽ हम नहि एकरा जर आइ करबै। तू की दल करबी बुलबुल भौजी, हम दल नहीं हेबै 1 2 3। कन्या सब हम तऽ आ ई पहिले 1 बेर 2 3 देखलियै। करिए ना तऽ हम 4 आ 5 6 कहै छी, हम 1 मिनट नहि जर हेबै। गइने राह सब मुनसा जे एहन। ए। सब तऽ दर्दी आदमी जकाँ लड़ै छै आ भिन बखरा जकाँ हम तऽ नहि देखने रहियै आज तक, जेना भिने भिने घरवाला घरवाली में भनसा करै छै। ये बौआ नहि नीक वाला बात बुलबुल बात। बुलबुल भौजी भात लगिते गेलै, देखै छियै खीला के सलाद बनेबै, हरियर हरियर थाक छै भात थाक। सुनू देखियौ दीदी खीरा लबलियै हम 1 किलो कीन कऽ, देखै छियै ने खीरा? हाँ। आ टप साँइ चोरा लेलकै ए एक खीरा। तोल तोहल बाप तोहल बहन तोले बाप के ई खीरा दियो। हे खबरदार बाप के नाम नहीं लिया सकै छै ना, इहे खीरा मुंह में घोसाय हाँ बाबू के बाप हे ना, चुप रहो चुप रहो, हे ना हल्ला नहि करू, कहू तऽ सर समाज में की कह जे घरवाला घरवाली में ई सतनी करार जकाँ लड़ै छै, किया अहाँ सब ओना लड़ै छियै? नहि लड़ू ने ओना। नहीं थोलबै नहीं, अकरा हम पकड़बै नहीं कहियो आब। ए भगवान की कहब हम तऽ जाइ छी, अहाँ हमर बैसू ना दिमाग दीदी, गोल हे भए हे गेल। बैसू ना। बैठे ना दीदी, हे दीदी बैठी। तऽ बुझा कर मुँह तते निकले, एकरे फाँक में छलै बैठल, ओहिसँ भागि गेलै ओ हटा। कथी बुझै दी टांग लाते ना तऽ एक तऽ जूता एते हमरा। तोरा जूता की चप्पलो ने पूछे छौ तऽ तू जूता के बात करै छे? मुगिया तोरा देख लेबो। मर भैया हो। हाँ की भेल हौ? अरे या या लुथना बैठ। दुआटा के देखै चल गे बोल के। हाँ दो चार अहाँके कनिया की होइया कर रुसना ये, अहाँ हमरा घर किया एलियै? बैठ न लौ। जाइ छी घुरैत घुरैत देखबै भैया भौजी के। कथी भैया भौजी के देखबै? देखने नहि छियै हम, कोनो सड़ि गेल छियै लोक जकाँ? कहै छी की भेल हौ मगर? ए अगला अलग क्या देलियै, उ फेथन वाली जे छलै तकला तऽ बियाह करबै। हौ ठीक हे। कर ली, ठीक कर ली हे भैया। ये रुसना उ हमरा की अलग करतै, ओकरे हम हे नहि भैया पूछै मना कर छियै। देलियै अलग दोसर करबै, हाँ कथी के टेंशन है? लैपटॉप वाली तऽ बियाह हाँ। करबै, ऑनलाइन गप हेतै। देखै छी छुल्ली मुँह ने घोसारि देबो सीधे मन से हम। ए पैसो। बेटी लबल लबल करी तऽ बुझि जाइ गला में भात दे पर धारि देबो। हाँ तोरा के पूछतौ से हम देखबै छियौ, तोरा पूछै छौ की ले लुथना? हौ डंगाली नहि छै हाँ। मुँह लागल उठै छै। हाँ लौ ठीके ए, कहलू। डेंगाली के नाम नहीं लू, नहीं तो वही के डेंगा ए छी। ए ए तऽ हमरो केहन बजै छौ? तेहन छी न रुसना। अपने रुसल रहै छी आ लोक के सपोर्टिंग कराबै छी। लुतना हमरो आया देखी की कहै आ तो भात भए गेलै खा ले तब तलबै अपनो घुमै ला। खा ले, धान काटने छै। एकरा से नीक आनबो सुपर। हाँ, थूपर। हाँ, मनसा तोरा हम देखेबू, खा ले खियाबही ना तू, तू ही धान काट के लावलही रे। हाँ, बहुते तोरा मन तलल जाय तो मुगी धीरे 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 हम तो एके बेर मन चढ़ जाय है। एक बेर मन ना था हेट क्या देबो मुगी तोला। हेट ने करबे से हम हिट कर देबो तोरा। भैया देख लाम एगो मार नगो डंगा नगो ठीके कहली। कहली कनिए देखै नै छी। हे बजर खसुआ भागले किया ले तू सिखबै ला मनसा के सिखबै छी आ मन भैया, चढ़बै धन्यवाद, छी। पीटू सर। जो घर ऐठाम से दोसर आनबै। एक हाँ। हाँ ने ले लू तो ना तू तल जो हम आबै जल्दी छी। ऐठाम से जो हमरा घर में अभी से टांग रख ले तब तोरा देखबै ए छियो। ए हे हे कथी हम तो रखता नहीं आयल छौ, से अपन जो भैया आयल छी। भैया लड़ आयल छ जो हमरा घर से जो। बेटी से नहीं मान देबो ना तू एक कर तू हाँ, देही ना मनसा दही। ए लुतना तू जो तो हम ए थुथुना लाल करिए ना। देखै छियै जाय ला कहै छै ने बेसी जाय छै। वस्तु नै ओकरा डंगाबियो है, डंगाबो न तेकरा इंतजार करतै। की कहलही ऐ मुनसा से त नहीं सकबी एकरा की कहलही? ए, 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 की कहलही? ए, ए, की कहलही? ए, भैया, की कहलही? की कहलही? आइ देखू की कहलही? ए हमरा हमरा बुआ के तो माल नहीं तो माल थुथुना लाल के रोकला हम। करही ना थुथना लाल तोरा हम देख लेबो। आइ तोरा हम देखाबै छियो, तू रुक ना। एगो भैया बच्चा आ जो। रुक ना ए। देखाबै छियो। अगला की देखाबै छी तोरा की नहीं? थुथना ने लाल के देले मोगी त कुदिया तू। तोरा हम देखा देबो आ देख लेबो। भैया से कहि दै छियो। हम नहीं आबो आब तोरा अंगना देख कते संकल छी। चल चल ने रहतै, चल जल्दी जो जल्दी जो। ले लुतना तू तो कहि दै छियो। अकल संकल बो हम नहीं भेटियो। अकल बीपी है रहल जाय अकल बीपी के ठीक क्या देबै हम। आइ तोरा हम देखेबो मुनसा रुक हमरा तरकारी जरैया। तरकारी दल छै हमर भात गिल भेलै तेरा तोरा देखा दे तू। आइ हमर तरकारी जरल हेतै ना त तोरा छलनिए छलनी डंगेबो। थोली थोली। से देख बैसू ने बैसू बैसथिन ना या हमर गोर आइ हमरा फाट में बैसू अहाँ। ए हमरा बगल बैठ काकी बैठ बैसू माँ हमरा फाट में बैसू। ऐठाम लाबै छी लिए हमरा फाट में बैसथिन। काकी दैया से हमर बहू एलै रधिया आंगना में कए देलकै आधिया। देखै छियै ने माँ एकर कते भाव चढ़ल छै। कथी लना कर जाइ छै तोर के बौआ। हमर गप सुनथिन एहि बदर खसुआ के एकटा गप नहि सुनतै कहि दै छियनि हिनका। हमरा फाँट में बैसल छथिन तऽ हमरा बात सुन। हाँ तोला बाप के गप कर तू। हे बाप के नाम न ला मनसा ने त छलनी छलनी मुंह फोड़ देबो। कथी लना मुंह बोले तोला कथी ल तू ओना बजै छी। देखै छियै ना कते मन चढ़ल की छै। तू बजै? अकरो बात सुन देन तोरो बात सुनबो सुन देन। देखियौ माँ ई मनसा हठो गरी हमरा तरे में रखने रहैया 24 घंटा हमर एकटा कहल नहि करै छै। कहथिन तऽ हम एकरा लग केना के रहबै। ओना जे करबी तऽ कनिया केना करह तू? केकरो देखने छियै करैत? तू माछ आनै छी सुनै छी असगरे खा लै छी 2-2 किलो माछ। उ जे छल उ दीदी से कहलखिन ग नै बड़का भैया के कनिया। हमरा सब बात कहल कभी दुआर पर तब एलखिन ग। हां तब एलियै कहलियै दुआ पर नहीं कथी कहि गए मैया आ देखलियै घर में एकटा टाट लगल रहे एक कता कर चूल्ही एक कता कर तरकारी। हमरा जका दुख क के रहतै आ तैयो ई बदर खसुआ हमरा नहीं गुदा। ए गाल जे पल्ली त बुझ जाय तू। रौ देखै छै ना तू मुंह बंद कर हमरा कहै छी। गाल पल्ले त थुले नै थी। गलती करना छै त गाल पड़तो ना। कथी गलती केलियै हां? ई कथी के चूल्हा छै मोगी मुनसा में भी आब लाठी पर चलै छै कहियो न देखने रहियै एना मोगी मुनसा में भी। हैं देखने छलखिन त फोटो कब जो कोसियो कथा आ तोर देखै छौ एकटा चूल्ही होय कथा एकटा हंडी होय कथा देखने छलखिन ग माँ कहियो। ई मुनसा हमरा अलग कर देलकै। तरकारी तीमन लाबै छी किनका हम हटिया से नैहर से पैसा दैया त ई मुनसा चोरा चोरा ले खीरा। चोर चोर के नाम ले थुथना लाल के देबो मोगी। रे लड़े नहीं करना लड़े नहीं करना आनाम नहीं पड़तो मोगी नहीं रहतो त नहीं रहतो त मोगी के के पूछै त। देखै छियै ना एकर मन कोई ना कहै छै कोई मोगी नहीं हतू बुझली तू तो कोन हवा में उड़ि ई जाइ त छी हम नहीं हतू। कहै छी माँ हमरे बाप छलखिन ग बियाही छियौ बियाही के नहीं कनबी। सुनू ना माँ जोर पड़तो तोरा। सुनू ना माँ हम कहै छी हमरे बाप छलै से धन के बियाह भ गेल जन्म छै अखाड़ में तै नै सकलै हमरा कपार में। हां हां तू काकी हां तू तो वही मुगी के गप में हम गलती तो तोरे देखै छी। देखै छै ना ई कथी छै ई ई कथी छै? ए भात छै गिरतै ई कथी छै ई? एमे एमे तरकारी बनल जे तू करबी तऽ गाम समाज के लोग की कहतौ बजऽ देतौ हमर गलती था गलती तोरे छौ अकर कुटिया यही टटा खेतै खेबै नै सब किछु चोरा के ले सब आइ खेबै। छियै असगरे हमरा देखै छियै खाना पीना के बगैर एहने रहियै बियाह कऽ के एलियै तऽ देखने रहथिन बाप रे बाप लथगुला ना तऽ नीके तप तऽ- तप लू नीके तऽ कहै छौ देखिए ओहिने रहै छियै। अपना खा कऽ खूब ना छी ओकरा टिटरा बना कऽ ना छी ओकर माय तऽ दूध बेच लेने छलै तैं बेच एहन लै छी देखलियै कि नहि बियाह में इएह ए बात कर रहे हैं, मुसा, तुम कहि दै बियाह छियौ पतला दूध भए के नाम नहि लिहे नहि अपन थुथना लाल करि देबौ तोरा मौगी वाला नहि पूछे या मत बोला रे रे आँय? रे हमरा उठ देखै छियै कि नहि कथी केना करै छै दुनू हाथ तू बदिया तू बदिया को बेल तोरा दुनू हाथ में छौ तऽ हमरो छियै र र झगड़ा नहि कर रखै छी हम फरिया दै छी र न रे अस्थिर रह ई टाट खोल तऽ पहिने देखै छै कि नहि माँ? फैसला ना कए दै कहै न तोरा छी। फैसला कए दै छी ई टाट खोल पहिने पेट तात खोलवाए हाँ पहिने टाट खोल तू एक मिनट था दो ना आया कर हम बीपी हम लो तेरे देखी हमरो हाथ में लाठी छी तोहर बीपी लो करबो तोहर बेसी बीपी बढ़ल छै एकर देख छी ना बीपी हाई रे, छै तू चुप बढ़िया तू चुप न ले ई टाट खोल तऽ पहिने टाट खोल नहीं खोलबे तात ए टाट खोल न देखै छियै ना एहि मन ऐ ना पुलिस प्रशासन नहि काम करतौ पहिने टाट खोल न तऽ दोहटी लाठी घिचबो ई टाट बुढ़िया। खोल, टाट खोल जल्दी तोर गप माने ला माने हाँ, क्यों मान, मान। नहीं तो बुझ जाई टाट खोल जल्दी तात खोलवा हाँ टाट खोल देखै रो ई टाट खोल दे पहिने ए खोले दे लुक ना खोल न जल्दी खोले दे ई बुढ़िया लाठी कते मौत कर लेना ते चल हट जा हटि जइयौ माँ एहन भऽ जेतै पहले गुत कर हट जा जल्दी टाट चट चाट बिन लेलकै हाँ, कहली ई टाट हटा। लगबै ला तऽ ई की हटेबे ई हटा हमर भात भए गेलै भात हट अतऽ राख तऽ भात अतऽ राख नहि लाबै ओतऽ अतऽ राख लागे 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 छै लागे लुक लुक हाँ देखै छै कि ने एकर केहन काम छियै भेस्ट लऽ कऽ उतार देबै भात कऽ ले ई खीरा ले तऽ खिला की करबै अखन नहि खेबै खिला नहि ई ई पहिने ई ई भिन बकरा के ई दौड़ी अतऽ राख ले घर में अगल माँ हाँ अपना बेर में गाय यो सुना ले। देलकै ये फाँट यो में ले यो ले ओकरो वाला कहीं ना हमारा बगल राखे रे मौगिए करते भनसा तोरा खाय ले देतौ रे तू राखने ही सामान से एता रे देखै छियै ने माँ एकर हाँ, कते एकर मोन नाटक चढ़ल बेसी छै। छै। नाटक ले एकर भारी ले छै मौगी ओ ले ले ओ ले ओ ले मौगी मौगी केने छै कभियो मौगी कनिया मौगी कहै तू कहै छै छियै। अको तऽ समाज के लोग की कहतौ जे देखी बहू के कहै छै मौगी साफे सोचे छै पागल छी तू तब बौआ की कहबै हैं ये नहीं यौ अहे अने या हाँ हम यही कहै छियै ई हमरा गै कहतै देखी मौगी मुँह गै केहन लगै छै छोड़ा के एकोटा बहू नहि रहतौ ओहि ठोर पर कथी कहै छै बोलो हम बुझली? तू चल जो सातटा आरो कहि लेबै तब कथी कोइ ने मुँह में किछो कए देतै मुंह में कहते कि चूल्हा न चलते चूल्हा में तऽ भनसा क्या कऽ नहि। देतौ चूल्हा में तऽ भनसा क्या कऽ देतौ आ लत्ता कपड़ा के खींच देतौ हम तरकारी केने छियै आ ई भात केने छै तऽ नहि खा लेतै एके ठाम हाँ भए कहथिन तऽ जेतौ माँ हाँ भए जेतौ बोलिए भात के तू ना चाहे तरकारी करना ए! छै, भए जेतौ। अखनी खा ले आ साँझ का हम भनसा करबै भनसा कनिया कर हमर गप सुन ले हाँ आब तू बुल पुलान थी तोहर बात मान लेलियो हाँ खाय ले तऽ खा लेबो लेकिन थुतबो नहि हम एक थी ना देखली ना झगड़ा तऽ रहिए गेलो झगड़ा तऽ रहिए गेलो देखली ना माँ एके एक ठिमन चौकी केना एके सुतै पलंगड़ी छलै पर दो गोरा सुतिय नहि हम नहि कनियो थुतबो बजेतो तोरा तहु बजाबियो नहि हम नहि थुतबो आँय? ई थुतो चौकी पर हम थुतबो चौकी तल में तब की देखली भेलै ना। तब केना झगड़ा तऽ बजले रहि गेलै तऽ। देखै छै ने एकर कते मन झगड़ा चढ़ल बजले छै रहि गेलै तऽ हाँ देखै छथिन नहि अते हमरा नहि, घर पर लगा अकरे गलती। हमर कोनो इज्जत प्रतिष्ठा नहि नहि था एकरे गलती छै एकर गलती छै ना हाँ, हाँ, पूरा ई एकर हमरा गलती। पूरा खानदान के उकटि देलक हम छोड़ हाँ रे। दियै अगला खानदान के नाम लेबी तऽ तोरो खानदान के हम नाम अपने लेतौ मन ना। से आयल छी माँ कहथिन तऽ नहि। हिनके सामने पर हाँ परे चले कमी घर करना छी अगला खानदान में कुत्ता बिलाइ देखै छै खिचड़ी ना। नलिया ए, कुत्ते बीबी मारू बरियाती एक जाइ छै। सटका। कुत्ते बरियाती जाइ छै बरियाती के एक मारू एक गाँव सटका। घर जाइ छै समाज जाइ छै हम तऽ एकरा देखने ही नहि ले छलियै तू चुपचाप रह ई सब के कने साइड लगबो भात दऽ के गिल भेल की भेल नहि नहि बात एक नंबर छै हम तऽ जाइ छै मरचाई के बुकनी धऽ दियै एना बजतै कने तऽ झपना तरकारी। उघार तऽ भात फोकचा भए गेल तऽ छोड़ा मुनचा के ऋण लाके ने बात है। बड़ चिकन छै खेने। छ नीके। तब कथी? हाँ, तऽ बढ़िआँ। हमरा अनुभव थे ना। देखै छियै ने कते। तरकारी में बेसी मरचाई नहीं दिअ और मसाला दिअ पूरा सब मगर मरचाई। ई एना बजतै तऽ नहि रीस उठि जेतै। ई है छोड़ा ने मिलानी से रही। एना जे बजै छै हम कनिया ई ठीक ठीक छै था। ना। हाँ तऽ हम अंगना आबै छै हमरा तुरते दै छै आइ के कुर्सी दै छै। काकी चाय बना दै छियै। चाय बना कऽ दै छै, वीडियो लगा दै छै। हम जे गाम में जन्मलियो एते गो भेलियो तऽ हम नहि नीक भेलियो। आ ई काल्हि जे ई तोहर तऽ मोगी बोलिए एलो सुनै छौ, देखलियै टाटे ने। वही कथा से। फेरो माँ कहलकै ने तोहर मौगी। बोली हम टाटे ए वही तऽ कथा मोगी से। ने की कहतो कथी ई पेट फोड़ दो आ मौगी कहला तऽ। तऽ कथी कहबै? ये कही ना रे छोड़ ना हमरा। ये हाँ ये ये देखै छै ने माँ के। ये कोना मासी पढ़ै छी ये आ ख ख घ कोना मासी पढ़ै छी एना कहै छै बो करे। केना कहै छै? हमरा पहिने बहुत ये छलै। लियौ ना। ये अना आओ ना। हमरा खाइ लए लाउ ना। हमरा खाइ लए लाउ। देखाय ने छौ माछ लोटा में पानि लाउ ना, लट लट हमरो से करऽ लगै छी। लट लट पाछा में करबी तऽ बातो छै हमरो से आमे। देखै छै ने माँ हिनको इएह बजिया छोड़ा लै छै। हाँ एकरे गलती छै।